बजार खसुआ पैसा देते कि नहीं देते, हमरा तऽ संख्या मारै हबे। अखनी चलि अयली। बस अयलियै तऽ, लेकिन बड़ी देर से अयलियै। वही देरो से सही अयली नहि। कते चाही बोलू? लाउ ने 500 रुपया तऽ। यार बेटी, कहने छली 2000 रुपया। तऽ अहाँ कहै छी कते लेब, तै कहलियै 500 रुपया चाही। तोर मनो ले चेक कैलु, 4000 रुपया। चेक करैत रहै छी। ताले 2000 रुपया राख। हाँ। जरूरी पड़तौ तऽ मांगबो। केतैया बहु हब्बे करतै या दोसर के पैसा दै है। ऐसा नहीं बात के नहीं ली है कि अर्जुन माँ गरीब है। 4 लाख लेबे कि खाक लेबे, बिन ब्याजे के देबो। ला, एक घंटा से गन्ने हबे दै छी नहीं, लो। तू रानी। हम तऽ कहै छी सब दऽ दियौ एके बेर। वही अखन तऽ हमरा लए नहीं है, ताले रखना। हमरा लेखा कतऽ मिलतौ तोरा से कतऽ? बिन ब्याज के ढौआ दऽ दै छी एके बोली पर। भेलै भेलै, अखने हमरा जाय दू। जाउ अहाँ अपना काम से। सुना। कथी? घट्टू तऽ फेर भे कहिए। हाँ, कहब कि अहीं तऽ एगो छी हमर दुलरुआ। आ टाइम टाइम पर भेंट करैत रहिए। हमर टाइम तू तऽ बिसरि नहि जइहे। केना बिसरि जेबै? हे, कोई देखते नहीं तऽ कथी पाइ ठोक यहाँ से। हाँ। हम जाइ छी। लू लू लू, जा जा जा। ये टोकन कुर्बानी, टोकन कुर्बानी। कथी ये? अहाँ से जरूरी नहीं है, छोटकी दियादनी कहाँ जाके हाय हाय हाय, कता घुसै छी, कता घुसै छी? आय, हमरा से नहीं हाथ जरूरी तो ओकरे से कोन काम हवे अहाँ के से जाइ छी घर में? अहाँ के कैला कहू, बोलाउ ना। नहीं बोलबै छी, हम घूमे लागी अरिया त आयल छियै। घूमऽ दिया नहीं कहै छियै, एकर साई बिगड़ गेलै। भैया कथी रे, ओकरा साई के से बोलाउ ना। कनिया आ कनिया छा कथी दिया दीदी, ये एना ना। कथी कहै छौ? ना नहीं आउ ना कथी के साई नहीं सूटी पुरा के ढौआ दै हवे। कथी भेलिया? चुप ना, यहाँ केना बुझा यहाँ के दै हवे दैया, अहाँ के नहीं दै हवे, दोसर के दै हवे। ये केकरा कथी दही ढौआ दही केकरो? के कह दिया। दीदी, अहाँके देउर पाइ दे के कानी केकरा से ई बच्चा कहै है कथी देखलियै अहाँ ये? वही देख लिया, अपन सया के गड्डी निकाल के दै हवे सुखी पुरल के सुखल की के। के तो या, के तो या आ घर में कोई बेर हमरा ढौआ नहीं आबो त गड्डी पर गड्डी दही लोग के। ये हमरा आब बर्दाश्त नहीं होइए, हद सब फाजिल भऽ गेल, आब हम जाइ छी। है कतऽ जाइ छै? है हमहूँ जाइ छी। जे जे तिल बिक्रिया को उसका जे देलकै या दुर्जो लड़ गो दुनू प्राणी, हमरा नहीं मतलब घिनवा वो टोला में। पान खा के बटाम खो। जाय के कते ले पाया है, के कते ले पाया है? ओए, कोन पाइ, केहन पाइ? कोन पाइ, केहन पाइ? केकरा देले 500 गड्डी में से पाइ निकाल के? हाँ, बोला ना, हाँ कला झूठ बाजी छा। कर्जा लगैली। हाँ, ओना बेफालतू में हम फ्री में केना दऽ देबै? गाय ढौआ उपजै है से हम केकरो बांधि देबै? ये टोकन पुरवाली यहाँ के फुसलबी हबे, एकर चाल नहीं पूछा सकब। ढोला। कनी दिन बीतल ना दही तब दऽ देती 25। हमरा नहीं है बीतबक, चल अभी मंगा। भाई जक्के थप्पड़ मारबू तऽ अबे आ कभी। ये देखली देखली आई इखना मांगा वाला बात कर तक ना भाग गेल। कथी करिए बुआ? ये हमर दिमाग नहीं काम करिए। दिमाग नहीं काम करी? हम दिमाग काम करा दो। हाँ। इनी आओ, सुखी पुराल के घर चलो आ एकरा ससारू निमन जी का आ ढौआ लाओ। एना जे छोड़ देबी मर्दावा के त मर्दावा हाथ नहीं लागत। आई 2000 रुपया दहिया आ काल्हि खुमा घर बेच के दऽ देत आ यहूँ के कोनो बेच देत। माय माय, सही बात कहै छी बुआ, ओकर घर देखने छियै? हाँ, देखने छियै। चलू चलू चलू। चलू ना। 500, 1000, 15, 20, 2000। आब एकरा सीधे मार्केट में जाबे आ लिपस्टिक। ए। हाँ। ओते रुपया गनै छियै? तऽ हेले खा छी, खवा पकवा चाट लै छी सब पैसा। हम जमा कर छी एक एक रुपया कऽ कऽ। दीदी देने हबा, जीजा देने हबा, बाबू देने हबा, माई देने हबा, फुआ देने हबा, फुओ देने हबा। ओ सब देने तऽ जमा कर छियै? हाँ। 500 रुपया दऽ देना ओहिमे सँ। नहीं, 500 रुपया दै छी कहाँ देने? दे ना, माउ साइन दै छियै। तऽ लाज नहीं लगी हौ, हमरा से पैसा मांगै छ से? कनिया, हे कनिया, ओकरा नहीं दा, ओ खर्चा कऽ लेतो। हमरा दऽ दा 500, हम राखि लेब। अहाँके दऽ दू? हाँ, या खोइछा एते बड़का कऽ के या ओहिमे हम भरि दै छी। यला। भाग जा कि हम की ये एते मेहनत से हम बुचकी में ढो देने छलियै, कहिया से जोगा के फोड़ लिअ तऽ एते ढो जमा भेल। आ कान एकरा सबके दऽ दै छियै। हे केना करै छै सुखटीपुर वाली, हे दोकान वाला के उधार पुधार खेने छी, दऽ देबै दा ना। हाय हम केकरो बात सुनै वाला नहीं छी हम। खींच न, खींच न। ये घून लागल होती हमें कमाइबे से नहीं होता। कर कर नोट है जे जानी से पैसा जोगा के रखी नहीं। याय हमरा घर से पैसा का ले जाए? घर वाला से? हाँ। केकरा घर वाला से आ केहन पैसा? हम की याय कहलक ने हमरा घर वाला से हम पैसा देलियै ओकरा। हाँ याय एकर घर वाला त कहल के सुट्टी फुराल के हम 2000 रुपया देलिया आ कहती कहल के 2500 रुपया देतै बियाह। है जाओ ऐसे हमरा घर ढौवा नहीं हमें से कर्जा वर्जा उठाएब हम। क्या माँ या आँख देखल झूठ बना देलकै। ये केहन छियै? हम त अपना आँखे से देखलियै से अहाँके देलक के 2000 रुपया। ए बौआ जाओ अपने टोल में बकवास करब, पैसा देखै छी तो लोभ लगैया। हमरा नहीं लोभ लगी, हमरा पैसा के कोनो कमी नहीं, बुझलियै? तो ना बा कमी तो टप टप हे एमे हाथ केना लगेला? नहीं लेने छी पाइ। है नहीं लेने छी, जरा ऐसे। ठीक है नहीं देब यहाँ। केला देबै? आ ये। केहन के देबै? ये चलू अहाँ अपना घर वाला के लके अबै छी तब एकर थुरैया लगतै। ये बुआ घूमबै तऽ नहीं छी हमरा? नहीं नहीं याय हम कैला अहाँके घुमाएब? देखने छी हम पैसा लै एकरा। चलू ना बेकार कैला के मर्दावा के नहीं लाइब के। केले बिखनी थुरैया वाला बात कर दो थुर दीती हम अभी। कचल हमर पैसा है उ। ए नहीं हो पागल, जहिना अहाँके लोभ लागल है ना हाँ। आ माय के तहिना बाट बटोइए जाय रहले पैसा देखलो के हाथ में तो लोभ लागि गेल होतै। से सार के बेटी नहीं तर गमछा के बनेबो सोटा, हम मारते मारते निकाल देबो पोटा। जे बुझ जो सही बात निकललो त। आ हमर बुचकी देखने छलिन घर में अते टाके? देखने चलियो लेकिन खाली चलो। टाटी वाला तोरा मात्र देखबे छले जे खाली है लेकिन अंदर में पूरा भरल छला। रे बुआ रे हमरा बुझायो कतौ से ठैक के लाइने आ। गे दया गे केहन आदमी सबके पाला पड़ गेली हम। बक पीछा लागि जाइ छी कानून आ लोभ लाग बक। ठीक है गाल बजबै छै ने। सचो कहै छु माय एकरा बुचकी में एको रुपया नहीं छले, ई मौगी तेरी मेरी करने हो लेकिन कतौ। रे बौआ हम नहीं कहियो देखलियो तोरा बहू के कोसलिया करे, अब कतौ से कोसलिया करे से पता नहीं। अच्छा ठीक है अपन पैसा रहले त ठीक है, आ कहूँ दोसर के पैसा चूसने होतै तो ओए मौगी के बढ़िया जी का चूस लेबे। तू देखी जट्टा पकड़ के छोड़ दी है। लाओ ना सेट जाय छी करेंट जी का। मुरही खा न ताले अथी चढ़ल है पकौड़ा। रे भाई मुरही खाली फोकू भ गेल, कनिका तेल गरम नहीं छला ध देली से सटै ही त कनिका आँच कम क क के करै वाह छै। वाह तो चक भोगिंग को ना कुए है का उधर धक्का करा मारी गेट पर शांति तरह लाओ। दिमाग खराब नहीं करा, हमरा घरवाली के कथी कहल किया? तोरा घरवाली के हम बजबी छी से कतु कबरे बेटा कटी हम कहलियो तोरा घरवाली के। तो 2000 रुपया केना मालूम भेल कि हम सुखटीपुर वाली के देने छियै? तू नहीं हम नहीं। सार सब घर बने से पहिने बजा दैया कुछो कर छी साल सबके तब फाड़ देबी एक दिन। रे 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 के कथी? कतु करियो अबै छी हां हमार कहलियो कतु तोरा घरवाली के हम बजबै छियै तू बजबै छी गाय? नहीं त के कहल काय केना के मालूम भेलै हमर घरवाली के? रे सार के कहलको नहीं कहलको तो सार तू हमरा दुनू प्राणी बोकिएबे हां? सार कटबो सबके हमरा घरवाली सबके भड़कबै छै नै। रे सार तू हमरा कटबो कहलकी रे कथि के कटबो तू हमरा? तू हमरा कमा के बेच रे हां? ऐसन कर छी जाने ऐसा खाइ दिउ ना। कटतै काने हमरा ले ना काट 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 ना हमरा काट ना सार रे काट ना। लाता काटा या भगले से हमरा संगे कटा के हम एकरा काटि देब अखन के। सार साहिबो में झगड़ा दे सार हमरे त गरियाबे। हमरा दुनू प्राणी के नहीं हम मतलब जाओ एकटा मतलब नहीं हूँ सार बेटी सब कथी कर छी नहीं कर छी से कथी टोला वाला नहीं देखै है, टोला वाला कोई कह नहीं होत। चल ना हां हां इधर बता कदे आला अब आवा ना कथी? चल ना। आय उ कहाँ कहलक पैसा लेने छी हम बोलू? कैला तोरा जीव हाथ उड़ी गया कैला तू ओते चेक जांच कर छे? हां चेक जांच नहीं करतो केकरो मन मर्जी से द देबो पैसा। देखै छी देखै छी हम देखै छी तू चुप रह कोई फुटा। के छी झूठ कल कोई लोग जरे लड़ो लागो वो हवा कत्तो आपने हवा कत्तो धीवन हवा कत्तो कि तू धिया पुता के बात नहीं पतियो चुपचाप चल जो अइला से हम अभी छी बोलो भैया तो हम कथू नहीं कहै छियौ तू कहै छी हम देने छी के हम नहीं लेने छियै पूरा से करो चल ओ भाई तू अरे भाई रे भाई केना घीचे छड़ा के तू हमरा कोन जरूरी कोई फुटा चुपचाप खो ना छाड़ा के केनो घिचो ओकर संग उजरा नचतै त तू हो जो ना पकोड़ा बना के ला ना केना करी एके बेरी करी काजे वाले काजे वाले छड़ा के केना करे दा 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 देखिए ओ भाई छोड़ा ना छोड़ा ना रहो करे चिकन से नहीं जमौरा नहीं काजे वाले काजे वाले मुँह झाँप के नहीं रही हो काजे वाले ए भाई जी काजे दीदी दीदी के बोल थी किनका सुखीपुर वाले या निकलता बाहर या ना देखी ना कह क्या आयल है या ना कथी भेलै तोरा खोजियौ कोइला के चलिए हमरा ढोआ नहीं दे हमरा घर वाला हमरा घर वाला के आके देला ढोआ कहा दून है के का ढाबा आ के ढाबा आ कथी के ढाबा तोरी के ई सब खाली ढौए के कारोबार करे है माई गई हम किया ने गेलियो जनतौ ई आ जनतौ उ। नहीं ढोआ लेने छी गए सुट्टी गए तोरा हम नहीं देलुओ 2000 रुपया है कौन 2000 रुपया एहन बात नहीं बाजू नहीं तो जवान घींच लेबा मुंह में से नहीं लेने हो त केना कहतौ ल लेने है ओ देने छी पैसा ओना थोड़ी मांगती है हाँ का सुखीपुर वाली देने हो पैसा ना देना रहती तो हम ओना थोड़ी बोलती है का देने गे खरे खरे बात बदल लेलकै तू हमरा कथी करब लागल छी तू पहिले कह ना देख सुखटीपुर वाली सुहर दे मुँह मांगी छु चुपचाप 2000 रुपया दऽ दे नहीं तन अंग अंग तोड़ देबू से बात बुझ ले ये एगो बात यार कहै छियै ने तऽ कथी हाँ कहने छलियै नहीं कहबै हमरा घरवाली के बे तऽ कथी घर वाली बुझ गेल तऽ तू नहीं देबी तऽ हुआ डाले ला ना गई के हानि गई सुखी पुरवाली बदल कह गए पे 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 ढोआ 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 हमरा छिनल ले छी ढौआ बुढ़वा के मन करिया वा पे ढोआ मांगू ने एकरा ढोआ अरे ढौआ त मांगै छी कथी नहीं मांगै छी दा चुपचाप पैसा मारा करिया दा दा मारा देखो हमरा पर गोरत नहीं चला मेरा मुके नहीं कानू बाबू बेकारे में मार खिया दली सुखटीपुर वाली के ये बता खसुआ के घर वाला पैसा देला के कहलक ना बो के नहीं कहब ई चाटी वाला करीब अपने मन से देला के पैसा देला आगे सर के बेटी तो तोरे तोरे पैसा कोई देतौ तो तो ले ले भी ले ले भी तो ले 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 भी हैं खून का दबो जे कह दै छियौ पैसा पैसा मांगू ना सर के बेटी कहबे बुचकी में रखने छी बुचकी में दही ना कहे दिए मारिया पिटिया बाद में हमरो घर वाली मारिया दऽ दा ना 2000 रुपया जो तोरा घर घरे आके दऽ देबो जो तो जो ना हम फेनु आई बाय तोरा आबऽ नहीं पड़ता घरे जाके दऽ देबो तू जा तू जा ना ई लखवा वाला ई करिकवा ई सर के बेटी कथी कहू माय गई कथी कहू बोलू तोरा दुनू के लोभ लागि गेलो एहि पाइ पर आइ बोलू माय देने है बाऊ देने है फूफा देना है, फूफी देने है ओ सर के बेटी जीजा देने है जीजा देने है अब खानदान के बजाना आ मार खो ना हैं और और उ देलकी ना ढौआ तो हमरा बुझल जे नहीं मांगते तो तो राख ले लिया गए सार के बेटी 5 रुपया तो लोग करबे नहीं करी है करबे नहीं करी है आ तोरा 2-2 हजार रुपया के हमरा वहना दे देतौ एकर मुंह बेसी चिकन है बौआ रे दैयो देता दूर ये हन मुंह पता थूक लोग फेंकबे नहीं करते के हमरा पैसा दे है ई हवे करे एक नंबर के थू थूर रे कोही बा टाटी वाला तो तू के ना हमरा मुंह पर थूक फेंके छी फोन बदले बदले चले हो जाओ सार बेटी मत या आके 500 रुपया नहीं देले ना तो जो ना करवावे छी ना पिटवावे छी ये ना करवावे तोरा त घर में थूरबो देखी मचालो देखी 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 गोरो थूर दे तू गर्मी चढ़ गेलै ओकरा आ यही तसला लका मुंह फोड़ दिया मचानो उखाड़ देलकै देखै छी सार बेटी के सरियावा दे बैठा में नीक रहै छलै हँ आब भेलै तब कहै छी सार के बेटी कतौ सब जाय नहि है एकरा लग पैसा केना चलि एलै फट दबर 2000 रुपैआ तब बुचकी के नाम लगबैया अखन पैसा नहि होतै पैसा नहि होतै अखन खर्च करबै जाइ छी लऽ लै छियै आ जाकऽ ओहि छौड़ाके दऽ अबै छियै एगो चप्पलो कीन लेबै।